किया तमसायल छियै एते? कहलियै सब मरि गेलै, मुखिया, सरपञ्च, वार्ड नंबर, समिति, जिला परिषद सब मरि गेलै। डबहारमे किछु नहि भऽ रहल छथि। किनको द्वारा कोनो काज नहि, कोनो द्वारा नहि, कोनो काज नहि। एक बेर घर 30,000 भेटल तऽ 15,000 घुसल। वार्ड नंबर 15,000 के घर हेतै दीदी? घरमे कमाइ वाला केओ नहि? केओ नहि कमाइ वाला। मुखिया जी लग जाइ छियनि कहल? हँ हँ, तऽ मुखिया जी तकै छथिन मुँह कान वाला के, सएह सब घूस देतनि। हम नहि घूस देबनि, हम घूस नहि देबनि। जे गरीबके देखथिन तकरा वोट देबनि। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। और एहि कार्यक्रम के तहत आइ हम सब पहुँच गेल छी मधुबनी जिला के पंडौल प्रखंड के संकोर्थ पंचायत। संकोर्थ पंचायत के डभारी गांव छी और हम सब डभारी गांव के दुर्गा स्थान पर छी। एतुका स्थानीय लोकसभ एतऽ छथि आओर हिनका सबसँ पुछबनि जे वर्तमान जे मुखिया छथिन से कतेक काज हिनका सब लए केलखिन हेँ आओर 5 सालके कार्यकालमे जे सरकार द्वारा जे पंचायती स्तर पर जे योजना सब बनायल गेल छै, चाहे ओ आवास योजना होइ, शौचालय होइ, मनरेगा वाला काज सब होइ, तऽ कतेक लाभ हिनका सबके भेटलनि हँ आओर हिनका सब तक कतेक लाभ पहुँच पेलनि हेँ। तऽ किछु कक्का सब छथि, हम हुनका सबसँ बात करै छी। ताहिसँ पहिले जे लोकनि हमर सबके सभक वीडियो यूट्यूब पर देखै छी से सब्सक्राइब कऽ दी आओर जे सब फेसबुक पर देख रहल छी लाइक आओर शेयर जरूर करी। तऽ चलू बात करै छियनि कि काका सब छथि एतऽ। की नाम भेल काका अहाँके? सलीम कुमार झा। कुमार झा। तऽ मुखिया जी जे छथिन 5 सालके, 5 सालसँ तऽ अपन कार्यकालमे कतेक काज केलखिन हँ? 0 पॉइंट सर। 0? 0 0, किछु नहि, नथिंग वर्क भेल। अहाँ एते एतऽ कोन वार्डसँ छी अहाँ? हम 2 नंबर वार्डसँ छी। 2 नंबर वार्डसँ। तऽ की सब किछु काज नहि भेलै? किछु नहि, देख लियौ, प्रत्यक्षमे देख लियौ। एकटा नाला योजना छै, स्ट्रीट लाइट छै, मनरेगा वाला जॉब कार्ड भेलै, ककरो जॉब कार्ड नहि। जिनकर पूछि लेबै, हमसब तऽ ओहि लोक छी नहि। जॉब कार्ड, सुलभ शौचालय वाला जहाँ तक अपने बात लेलियै, आ दोसरके सुलभ शौचालय देख के देखा के दोसरके दऽ देनाइ, 12,000के बदला 8,000 पहिले ओ घूस लै छथिन जे हुनका लाभार्थी छथि हुनका सबके। हमरा सुलभ शौचालय पर 3-3 टाके फोटो घिचै लए हुनका दऽ देलखिन। ई सब की छियै? तऽ ई के करै छथिन, ई जे दोसरके दऽ देना या घूस लेना, ई सब काज? देखियौ, वार्ड सदस्य लऽ के आ मुखिया तक जतेक जनप्रतिनिधि छथि, हुनका अपना अधिकार आ कर्तव्य जे छै जनताके बीच, ओहिके ज्ञाने नहि छनि। बैड लक छै, हमहूँ सब मिसगाइड भऽ के ओहने जनप्रतिनिधिके की की किछु एहन छै वर्ग जे अशिक्षित छै, जकरा वर्ग जाहि परिवारमे धिया पुता कहीके मतलब जेंट्स नहि छै, अपन जीविकोपार्जन लेल बाहरमे छथि, ओतऽ सिंगिल फैमिली वर्ग जे छै, ओहि फैमिलीमे हुनका सबके एक आधिपत्य छै। आइ काल्हि अहूँ सब मानि लिअ सब परिवारसँ जे शिक्षित छी, जुड़ल छी, बुझैत हेबै एक दोसरके पर कतेक भरोसा करै छै। हमरा अपने आप पर भरोसा नहि करैत, ओ हमरा पर की भरोसा? यदि किछु कहऽ जाइ छै, हमही जेबनि तऽ हुनका जे लगै छै हिनकर स्वार्थ छनि। हमरा 5 रुपैआ जे आबि रहल अछि मुखिया जीके द्वारा या जे जनप्रतिनिधिके द्वारा हमरा आबि रहल, ओकरा ओ रोकऽ चाहै छै चाचा हमरा, बुझलियै? रिएक्शन करै छै जस्ट। एकटा चीज हम अहाँसँ पूछऽ चाहब, चूँकि हमरा लागि रहल अइ कि अहाँके अहाँसँ पूछलासँ सही उत्तर शायद भेट सकै। हमर सबक जे वीडियो अपलोड होय, एहिपर बहुत गोटेके कमेंट ई आबै छनि कि जनतोके दोष छै। आ चुनाव कालमे अगर मुखिया जी या फेर कोनो भी जनप्रतिनिधि आबि कऽ पैसाके लोभ दऽ कऽ या तरह तरहके लोभ दऽ कऽ अगर हुनकासँ वोट लऽ कऽ चलि जाइ छथिन, तऽ एहिमे जनता कतेक दोषी छै? देखियौ, सबसँ पहिले जनता जे ठीक छै, हम दोषी छी। जाहि व्यक्तिके एक मतके कीमत नहि जान बुझल छनि, जिनका अपन ईमानदारी पर, जकरा अपना आत्मबल पर जकरा अविश्वास छै, जे किछु देखियौ ई माया छी, स्वार्थी तऽ रहै छै, स्वार्थ जो छै, ओहि 2 टका पर ओ अपन ईमानके, अपन मतके, जे एकटा जकर राष्ट्रपतिके ओतबा महत्व छै एक मतके, हमरो एक गरीब हुनको एतबा एकटा मतके जे अधिकार छनि, लेकिन ओहो वर्गमे किछु एहन छथि जे ओहि एक मतके की महत्व छै ओ नहि बुझि पबै छथिन। हुनका हमरा सब एहन युवक या आओर किछु व्यक्ति छथि जे अपना जीवको, हमहूँ कहै छी बैड लक अछि, बिजनेसमे छलहुँ, 3 सालसँ छी एखन, ताहि दुआरे ओ दर्द बुझै छियै, नहि तऽ नहि अपना अपनामे। लेकिन जे व्यक्ति अपने आपके सिंगल बुझबै, जिनका बुझबैके सामर्थ्य छनि, ओ जनप्रतिनिधि द्वारा चुनि गेलखिन, ओहिके बाद ओ अपन उदर ज्वालामे अपन प्रोफेशनलमे लागि जाइ छनि, हुनकर नहि देखल जाइ छनि। ओ कहै नहि छै अपना सबमे मारे अथीवला तिरपितवला, तही पर यदि 2 टका भेट जाइ छनि ओहिमे ओ तृप्त रहै छनि। हुनका ओ बुझल नहि छनि जे 2 लाखके योजना जे छै हुनका 500मे बेच दै छनि। हुनका ई नहि बुझल छै। बिल्कुल, हमर ई 22 इएह हजार के जे क्वेश्चन। जॉब कार्ड बनल रहै छै, एक ओ सेकंड। हुनका 400 मे बेच दै छनि, से नहि बुझल छनि। यदि अखन हम जाइ छियै तऽ भदबरिया मेढक नहि होइ छै ओहि, किएकि हुनका दुख सुखमे तऽ हम शामिल नहि होइ छियै। 150 के उपार्जन करैवला हम व्यक्ति कते समय देबनि हुनका लेल? अच्छा कक्का, खाली ई चुनाव चलि रहल छै, ई सिर्फ मुखिएटा के नहि, जिला पार्षद सेहो छथि एहिमे, पंचायत समिति सेहो छथि, तऽ अहाँ सबके इम्हर क्षेत्रमे के सब जिला पार्षदमे ठाढ़ भेल छथि, ई सब पता अछि? जिला परिषदमे तऽ बहुते लोक खड़ा छथि, बुझलियै, लेकिन होइ छै कि किछु अपने की जनिते हेबै, जिनका प्रति हमरा सर मने सिम्पैथी अछि या जितबैके ई रहैए जे ओहिपर देबै, तऽ ताहिमे तऽ छै 4 5टा, लेकिन मत छियै एखन तऽ बजनाइ कनि असम्भव छै। बुच्ची बाबू छथि, सब रेसमे छथि, बुझलियै। ई हमरा जनबाको नहि अहाँ किनका मत देबनि, चूँकि हमर अधिकार क्षेत्र के बाहर बुच्ची बाबू हमरा सबके अपना जे पर्सनली जे कहै छी, जहाँ जे गेलहुँ हँ, जाहि क्षेत्रमे गेलहुँ हँ, बुच्ची बाबूके सुनलियनि हँ, बुझलियै ने। आओर जे विनर छलथि, जे लास्ट अथीमे विनर छलथि, हुनका तऽ हर जगह वएह देखै छियनि, वएह जे कहलहुँ जीत के जे गेलहुँ तऽ पुनः फेर नहि एलहुँ क्षेत्रमे। ठीक छै। अहाँके की नाम है बाबा? विशम्भर झा। विशम्भर झा। तऽ मुखिया जी की सब काज केलथि? किछु नहि केलथि हँ, किछु नहि एहिठाम करै छथि। मुखिया आबै छथि, अपन रातिके चुपचाप चलि जाइ छथि। वृद्धा पेंशन भेटै छै? वृद्धा पेंशन अपना भेटैए, आङ्गनमे नहि भेटैए। घर दुआरि खसल अछि, राशन नहि भेटैए। तऽ घर दुआरि खसल अछि तऽ जाइ छियनि मुखिया जी के कहऽ लए, शिकायत मुखिया लऽ कऽ जी जे के हमरा हँ घर चाही? हम ब्लॉक पर नहि जाइ छी, हम सुधा आदमी छी, बुझलियै ने। हम ओते दौड़ धूप करब, टांग टूटल अछि, हम दौड़ धूप नहि करै छी, तऽ ताहि लऽ कऽ एम्हर गौआँ सब वएह बात छै, केओ नहि कऽ सकै छै, अनका अन किया करब। नहि तऽ अहाँके जे सब नहि भेटै छै तऽ ओहि लए तऽ अहीँके जाय पड़तै। मानि लियौ घर लए पाइ नहि भेटलै या शौचालय लए नहि भेटलै। हँ, एम्हर 4 4 बेरके भेटलैए लोक सबके घर बनबै, अहाँ सबके लैट्रिन वार्डमे? तक नहि अछि। तऽ तैयो लए पैसा नहि भेटल? नहि, लैट्रिन तक नहि अछि। मनरेगा वाला सब काज सब होइ छै कि नहि इम्हर? नहि नहि। किछु नहि नहि? नहि, किछु नहि। हम अरविंद कुमार झा उर्फ बुच्ची बाबू जिला परिषद क्षेत्र संख्या 29 जिला परिषद सदस्यक उम्मीदवार छी। हमर चुनाव चिन्ह चक्की छाप अछि, जकर ईवीएम क्रम संख्या 1 अछि। हम मतदातागणसँ निवेदन करबनि जे हमरा बेसीसँ बेसी मात्रामे मत दय हमरा विजय बनाबथि, जाहिसँ कि मतदातागणके हम सेवा करी। एक गोटे युवा छथि, ओहो एतऽ छथि, तऽ हम पूछब, चूँकि युवा कहै छै भारतके भविष्य छै, तऽ हिनका सबके बुझलो छनि कोन तरहक योजना छै या कोन तरहक लाभ भेटबाक चाही। की नाम भेल अहाँके? अभिनीत कुमार झा भेल। जे मुखिया छथि, वर्तमान मुखिया, से की सब काज अहाँके हिसाबसँ की सब काज केलथि? कोनो तरह काज नहि भेल हमरा पंचायतमे। किछु काज नहि मिसिया भेल? 0% काज भेल एतऽ। तऽ अहाँ सब तऽ युवा छियै, तऽ जे भी शिकायत छै, चाहे काज नहि भेलै, तऽ लऽ कऽ किया नहि मुखिया जी लग जाइ छै ने कोनो बहुत बेर जनप्रतिनिधि? शिकायत कयल गेलै, बहुत हुनका पर काफी ज्यादा केस छनि, मतलब कए तऽ कम्प्लेन भेलै, बी डी ओ, एम O, अहाँके डी एम तक कम्प्लेन भेलै, लेकिन कोनो रिस्पॉन्स नहि भेलै। आगाँ तऽ पाइ लऽ कऽ काज चलै छै ने। अच्छा, रिटर्न मे कम्प्लेन देल गेल बहुत रहै? देल गेल छै। तऽ कोनो एहि पर सुनवाई नहि नहि, भेलै? कोनो तरह। चुनाव मे जे छै औरो लोक सब छथिन, एखन खाली जनप्रतिनिधि मात्र सिर्फ मुखिया नहि छथिन, पंचायत समिति द्वारा कोनो काज अहाँ सबके? तऽ हमरा वार्डमे तऽ कोनो तरहक काज नहि भेलै हन पंचायत समितिके तरफ। जिला पार्षद द्वारा कोनो काज, हुनकर फंड से कोनो काज भेल होय अहाँ नहि सबके नहि। पंचायत? जिला पार्षद तऽ कहियो देखाइयो नहि देलखिन 5 सालमे एक दिन की नहि। नाम छनि से चिन्है छियै? हँ हँ, चिन्है छियनि, रमणजी चौधरी नाम छलनि। रमणजी चौधरी छथि, तऽ हुनको द्वारा कोनो काज नहि भेल? नहि नहि नहि। तऽ ई बुझल अइ जे एहि बेर के सब ठाढ़ छथिन चुनावमे जिला पार्षदमे? हँ, बहुत ठाढ़ छथिन, लेकिन हमसब तऽ एकेटा बुच्ची बाबूके जनै छियनि। किया एते बुच्ची बाबू के हम नाम किया कियाकि सुनि रहल ओ छियै एम्हर? गरीबक नेता छथिन, गरीबके साथ दै वला नेता छथिन आओर जमीनी स्तरके नेता छथिन। ओ तऽ एखन मतलब नहि छथि एखन, ओ तऽ ओ किछु काज केलथि हे तऽ तैयो नहि छथिन वर्तमानमे, तैयो जे सपोर्ट होइ छै हमरा सबके भेटैए। हमसब तऽ युवा छी, चाहे क्रिकेट खेलाइ छी, जाहि तरहमे होइ छी, सब तरहसँ सपोर्ट भेटैए। अच्छा, तऽ ओ काज कऽ रहल छथि। तऽ एक गोटे आओर कका छथि, हम बुझै छियनि, की नाम है कका? अर्जुन झा। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा अहाँके? कोनो योजनामे कोनो व्यक्तिगत किछु नहि लाभ काज भेलैए। हमरा बाबूजीके 70 साल उमर भऽ गेलनि, 70 सालसँ ओ ग्रामीणमे रहै छै, एखन तक पेंशन नहि भेटै छनि, जेकि हम कए बेर जाकऽ कहि चुकलियनि हन, कोनो सुनवाइ नहि। हमरा लगमे घर नहि, हमर बाबूजी दिमागसँ डिस्टर्ब छथि, हम अकेला आदमी बेरोजगार छी। लॉकडाउनसँ लऽ कऽ हमरा 2टा बच्चा अइ, ओकर पढ़ाइ लिखाइ बन्द भऽ गेल छै, कोनो सुनवाइ नहि। कए बेर हम गेलहुँ हेँ नीचाँ, निचला स्तरके जे छथि, चाहे ओ पंचायत समिति रहथि, चाहे वार्ड मेम्बर रहथि, सभके कहि कऽ थाकि गेलियनि। ओसभ बात आगू लऽ नहि जाइ छथि, दबा दै छथिन। आओर काज कते भेलैए से अहाँ देखियौ, कोनो काज नहि भेलै। जनरलवला रहै, चाहे शौचालयवलामे रहै, वला नल सब लागल छै? नहि, कुछ कतहु नहि। अगर एकोटा पूरा ग्रामीण, पूरा गाममे एकोटा टोटी भेट जायत, अहाँ कहि देब। किछु लगले नहि छै, मने किछु पाइपो केवल लाइन नहि पाइप आयल डालि कऽ छै। छोड़ि देने छथिन, बोर्डिंग गाड़ि कऽ पाइप डालि कऽ छोड़ि देलखिन, ओकर बाद कोनो तहन काज पानि तऽ अबिते नहि हेतै? किछु नहि। कतहु नहि। पोल सब पर लाइट सब? पोल सबके लाइट सबके वएह हाल छै, कुछ देखियौ कतहु एकोटा लाइट जरैया तऽ एकटा लाइट नहि। सहयोगी के कहबनि कनि कैमरा 25 लाख जूम कऽ कऽ रुपैआ सेहो सुनलियै देखा उठा देतनि। कऽ मुखिया जी जे छै से अपन आब की केलथि कतऽ गेलनि से ओकर हिसाब तऽ मुखिये जी देथिन। एकटा पूरा गाम पूरा पंचायतमे अगर एकटा लाइट अहाँके रोड पर भेट जाय तऽ अहाँ देख सकै छियै। हमसब किछु अपना फंडसँ पाइ लगा कऽ आइसँ 5 साल पहिलहिएसँ 2 नम्बर वार्डमे से किछु अपना टोल परमे 5टा 7टा लाइट जे छै से जरा रहल छी, जे सबके बुझल छनि। आओर मुखिया जीके तरफसँ एकटा लाइट नहि, किछु नहि। जाइ छियनि शिकायत करऽ? बिल्कुल जाइ छियनि, सुनता तकर बाद ने, कहबे करबनि ने, सुनता तकर बाद ने। हमसब सब बनल छै कि नहि काका? अखन इलेक्शन छै तऽ अखन ओ अबै छथि, नहि तऽ ओ 5 साल तक दर्शनो नहि दै छथि। रोडके हालत अहाँ देखियौ, ओहिठामसँ घुमि जाउ अगर पूरा ग्रामीणके रोडके, पूरा पंचायतके रोडके हालत देखियौ जे जायवला नहि छै। रोडके हालत जे छै से कोनो रिपेयरिंग नहि, कोनो काज नहि। प्रणाम, आदाब, सलाम। हम राम बहादुर चौधरी ग्राम पंचायत सरिसब-पाही पश्चिमी के मुखिया पद के प्रत्याशी छी। हमर छाप पुला छाप अछि जे ईवीएम के 5म क्रमांक पर अछि। 29 तारीख के जे चुनाव होयवला अछि ओहिमे अहाँ सब बढ़ि चढ़ि के हिस्सा ली और हमरा भारी बहुमत से विजय बनाबी। एक बेर पुनः सेवा के मौका दी। धन्यवाद। ई जे चुनाव एखन आबि रहल है, ई सिर्फ मुखिया पद के नहि, जिला पार्षद, पंचायत समिति सबके चुनाव छै। और जिला पार्षद या पंचायत समिति त्रिस्तरीय जे राज बनायल गेल छलै पंचायती राज, ताहिमे काजे छनि जे जिला पार्षद सेहो काज करथिन, पंचायत समिति सेहो काज करथिन और मुखिया सेहो काज करथिन, तखने एकटा पंचायत के विकास या उन्नति हेतै। तऽ एतऽ किछु दाइ आओर काकी सब सेहो छथि, हम कोशिश करब हिनका सबसँ बात करऽके जे कतेक काज मुखिया जी केलखिन हँ। की नाम है काकी? रामरती देवी। की सब काज केलथि हँ मुखिया कुछ नहि मुखिया जी, कुछ नहि हमरा आरके केलथि हँ। किछु काज नहि? कुछ काज नहि। अहाँके की घर तर लए पाइ नहि भेटलै? कुछ नहि भेटल हँ, कुछ नहि, एकटा कल नहि, एकटा कुछ नहि, घूस नहि, घास लऽ कऽ बढ़ि जायत, आइ देब काल्हि देब, नहि दैया। गरीब आदमी छी। के लै छथिन घूस? हैया दाइ 2 मिनट। घूस के लै छै? जे घूस ओहिमे छै से लै छै, वार्ड नंबर आर लै छै, नहि दैया। तऽ अहाँ सबके कोनो लाभ नहि? कोनो लाभ नहि, कुछ नहि। मजदूरी सब भेटलै कि नहि? मनरेगा? कुछ नहि, मनरेगा तनरेगा कुछ नहि, हमरा आरके किछु नहि। लेबर कार्ड मे देने यऽ, पाइ ले उठा लैया, अपने उठा लैया, अपने खाइया। हमरा आरके लेबर कार्ड अछि? हँ लेबर कार्ड अछि, लेकिन काज नहि भेटैया। काज नहि भेटैया हमरा आरके। जाइ छियनि शिकायत लऽ कऽ मुखिया जी लग? मुखिया लग जाइ छियनि, मुखिया तऽ हेबे ओकरा दियौन ओकरा दियौन, सएह बात। कुछ नहि, हमरा आरके कुछ नहि करै छथि मुखिया जी। की नाम भेलै दाइ? इम्हर कनि घुमि जाउ, इम्हर आउ ने, एतऽ आउ। हमरा सबके गरीबके केओ नहि देखनिहार छै। जे मुखिया बनतै, जे गरीबके देखतै तकरा वोट देबै। जे घुसहा छै से घूस खाइ छै। हमरा सबके केओ नहि, ककरो नहि एकटा पाइ लै छियै। आ जे गरीबके नहि देखत तकरा वोट नहि देबै, साफ बात, वोट नहि देबै। एक एक वोट दै कालमे केना बुझबै दाइ जे ई गरीबके देखथिन कि नहि? हँ, ई गरीबके देखथिन कि नहि? हँ, तऽ नम्बर केओ चिन्हा देत। जे जे मुखियामे ठाढ़ हेतै, घूस नहि खेलियै, जे सब घूस खेलकै से घुसहा सबके देतै। हमसब घूस नहि खेलियै यऽ। जे हमरा गरीबके देखत, एकटा घर नहि अइ, दुआरि नहि अइ, केओ देखनिहार नहि अइ। अहाँके वृद्धा पेंशन भेटै छै? वृद्धा पेंशन 4 सालके भेटैया। आ राशन कार्ड सब छै? हँ, राशन कार्ड तऽ अइ, धरि एखन कार्ड नहि देलक। तैयो जाउ तऽ अपने करैया, नहि तऽ अनाज दैया। तऽ की अहाँके की सब नहि भेटल छै दाइ? घर तर लए पाइ सब नहि भेटलै? नहि, 4 बेर लिखा कऽ लऽ गेला, एखन तक नहि भेटैया। घर दुआरि नहि अइ, बेटा 2टामे एकोटा नहि छथि, बहुत अनाथमे छी। के अहाँके घर केना चलै छै तहन? कहुना कऽ चलै छी, कहुना कऽ हुआ देवता पितर चलबै छथि, कहुना कऽ कहुना कऽ समय। घरमे कमाइ वाला केओ नहि? केओ नहि कमाइ वाला। मुखिया जी लग जाइ छियनि कहऽ? हँ हँ, तऽ मुखिया जी तकै छथिन मुँह कान वाला के, सएह सब घूस देतनि। हम नहि घूस देबनि, हम घूस नहि देबनि। जे गरीबके देखथिन तकरा वोट देबनि हम। दाइ एक मिनट, एक मिनट। पंचायत समिति कोनो काज केलथि है? हँ, नहि, किछु नहि। जिला पार्षद के फंड से कोनो काज? केओ नहि। नहि चिन्है छियनि जिला पार्षद? हँ हँ, चिन्हबनि किया नहि धरि। हँ, काज नहि भेलै, नहि केलथि। ओ पछिया मोनीमे जकरा देलखिन हँ से देलखिन हँ, पाइ वलाके जकरा बैंकमे जमा होइ छै, हमर नाम पूछि लेलथि, हमरा नहि दै छथि। हँ, देख रहल छी। की कहै छियै? हमर नाम अनीता देवी है। की भेल, किया तमसायल छियै? कहलियै सब मरि गेलै, मुखिया, सरपञ्च, वार्ड नंबर, समिति, जिला परिषद सब मरि गेलै। डबहारमे कुछ नहि भऽ रहल छथि। किनको द्वारा कोनो काज नहि? कोनो द्वारा नहि, कोनो काज नहि। एक बेर घर 30 हजार भेटल तऽ 15 हजार घुसल। वार्ड नंबर 15 हजारके घर हेतै दीदी? कहिया कहिया लेलथि ई घूस आओर कहिया भेटल? 11 साल भऽ गेलै। एखन तक पाइ नहि भेटल? नहि, पाइ नहि भेटल। आ पैखाना सब लए पाइ ताइ भेटल? कुछो नहि भेटल हन। नहि। तऽ अहाँ सब तहन केना कतऽ जाइ छियै? कतहु नहि जाइ छी, घरे पर छी, कमाइ छी, खाइ छी। नहि, मतलब शौचालय नहि अइ तऽ बाध बन जाइ छी? हँ, बाध बन जाइ छी। एखनो बाधे बन? हँ, बाधे बन जाइ छी। एक की कोनो लाभ नहि देने यऽ। कोइ जीततै तऽ अपना बहु बेटी के देखै है, एजा कोनो रोजना गरीब के लेल नहि छै। आ गरीबे से जीतै छै आ गरीब के कुछ नहि दै छै, तऽ की जीतेतै गरीब आ धनिक के? तऽ वोट तऽ अहीं सब देने छियनि। नहि नहि, वोट देने छियै तऽ जितबै लए या करै लए कुछो नहि। सुगर खा खाइ छै, नहि दै छै किछु। किया एते तमसायल छी? तमसायल छियै जे कुछो नहि देलक मुखिया, जे नन्ने छै जे एगो कल के लिए पानी पिए के लिए तरसै छी, से पैर खिया देलक, लेकिन अखन तक कल नहि देलक। किया गेल रहियै ने कहऽ लए कल लए? ई 6 महीना की साल भरि दौड़लियै, कल नहि अखन तक देलक। की कहलथि? हैया दै छी, हैया दै छी। जे मदरा दै तकरा दै, हमसब नहि मदरा देबै, हमरा आरके नहि देत। आ अखन जे वोट लगे छै तऽ एना के आबै छै गोर लागै लए, ओ झाड़ू लऽ के नहि मारबै। एखन आबै छथि? हँ, आबैया दूरे दूरे। तऽ आओर कुछ किछु काज अहाँ सबके वार्ड मे नहि भेलैया? किछु नहि, कोनो काज धंधा नहि। पंचायत समिति द्वारा कोनो काज? पंचायत समिति द्वारा कनि दूर हमरा रोड बनल छथि। अच्छा, आ जिला पार्षद के फंड से कोनो काज? किछु नहि। ओ जिला परिषद के तऽ चिन्हबो नहि केलियै ओहि दिन से, जे केहन मोटेले कि दुबरेले कि मरले। नहि चिन्है छियनि जिला किछो पार्षद? नहि, नहि चिन्हलियै। जहिया से वोट लगल तहिया से सुति रहलै कि मरि गेल छै सेहो नहि। की नाम अइ अहाँके? पाइ नहि भेटैया। पाइ नहि भेटैया? नहि, कोइ खेबा खर्चा देनहार, असगरे भीख मांगि कऽ खाइ छी। केओ नहि आओर घर मे? नहि। जाइ छियनि मुखिया जी के कहऽ लेल? नहि, ओ बात नहि सुनबा करै छथिन। नहि? नहि। की कहै छथि मुखिया जी? कहै छै हम की करबो, नहि भेटै छौ तऽ। अहाँके वृद्धो पेंशन नहि भेटैया? नहि, देखै छियै हाथ पैर मांगि चांगि कऽ खाइ छी, नहि कोइ देनहार यऽ खेबा खर्चा। कोन कोन वार्ड मे रहै छी अहाँ? कहै छै 2 नंबर। 1 नंबर वार्ड मे। तऽ की कहै छथि मुखिया जी जाइ छियनि तऽ? जाइ छै तऽ कहै छै दीदी पैसा नहि दै की कहै, खाता खोलाइए तहन। किनकर किनकर खाता खुलल छै हिनकर? नहि, खाता नहि खोले छथिन हिनका। आ खाता खोलबै लए जाइ छियै तऽ कहै छथिन हाथ नहीं है, इसको खाता नहीं खोलाएगा। हाथ नहीं छै तऽ खाता नहीं खुले। हाँ, तो इसको नहीं बेटा है, नहीं पुतोह है, नहीं कोई है, इसको कहाँ से खाएगा? कौन इसको खर्चा देगा? हम उसको नांगर है, लुल्ली है। उसको हम भतीज खर्चा पुतोह है, नहीं। हम नहीं रहेंगे तो भीख मांगे। मैं घर दिया न दुआ। की नाम है अहाँके? हम महेश्वरी देवी। की भेल, की दिक्कत है? किछु नहि, 4 बरख कल लग किखेर कटलहुँ, नहि देलक तऽ जेना के भेल कल भीख मांगि कऽ छिछुआ छिछुआ पानि पीलहुँ आ मुखिया नहि देलक। बुझल? देलथि? 4 बरख। तब हम की कहै छी जे हमर बेटा भीखो मांगि कऽ बेटा पुतोह हमरा अङ्गनामे कल गड़ा देल, ओ नहि रहैया। हमर धिया पुता दुखियारी लोक कतऽ जेतै? तऽ 2टा पाइ कमेतै नहि तऽ हमरा पालन केना करतै? आँय, आ 2टा बाल बच्चा छै तकर पालन केना करतै? तऽ अहाँ असगरे रहै छियै? हँ, तऽ असगरे रहै छी। बाल बच्चाके हमर दुःखक दुआरे से बाहरमे रहैया, आब ओकरो आरके काज नहि होइ छै, लॉकडाउन जे भऽ गेलै से की करतै? अहाँके राशन कार्ड सब अइ? आँय? राशन कार्ड सब अइ? हँ। अछि? हँ। भेटैया ओहिमे कोटा मे राशन सब? हँ, कोटा दैया। भेटैया? हँ, पाइ दै छियै तऽ दैया, मङ्गनी नहि दैया एते। हँ, से एते नहि। मङ्गनी नहि दै छै। नहि दै। की नाम है दाइ? सोनिया। की भेल, की कहै छलहुँ हँ? सोनिया छी हमर नाम। की दिक्कत है? कहलहुँ तऽ एकटा घर नहि यऽ, नांगर लूल छी, की कहै छै, जगह जमीन नहि अछि, पानि पियै लए छिछुआइ छी। एकटा घरमे, एतेटा के घरमे ऊपर एली बेटर दऽ कऽ धरतीमे सुतै छी, भुइयामे, एकटा ओछाइनमे, एकटा बिछाइनमे। किया नहि दैया? मुखिया जी के कहऽ लए गेल रहियनि? गेलै, मारबारे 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 मारबारे। नहि सुनै छै? नहि, नहि सुनै छै। खाली हैया चूड़ी बाली के एतेक चूड़ी सिन्दूर करतै तकरा जे एना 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 करतै तकरा दे। देख रहल छी अहाँ सब जे ई चुनाव सिर्फ मुखिया के नहि छनि, मुखिया चाहे जिला पार्षद या पंचायत समिति, जेहो जनप्रतिनिधि बनै छथि से जनता द्वारा चुनल जाइ छथि। इएह जनता वोट दऽ कऽ हुनका सबके जनप्रतिनिधि बनाबै छनि आओर ताहिके बाद अगर ओ अपन पूरा कार्यकालमे जनतेके नहि देखै छथिन तऽ फेर कोन बातके जनप्रतिनिधि बनै छथिन? फेर एहि जनता लग फेरसँ मत लै लए किया आबै छथिन? जनताके ई सवाल छियनि आओर ई सब कहबे केलथि हँ जे कोनो काज कोनो जनप्रतिनिधि द्वारा, चाहे ओ जिला पार्षद होथि होथि या मुखिया होथि या पंचायत समिति होथि, कोनो काज नहि भेलैए। तऽ हमसब लगातार हर पंचायतमे, विभिन्न पंचायतमे अपन कार्यक्रम लऽ कऽ जा रहल छी आओर हमरा लगैए कि 80% पंचायत एहने छै जतऽ कोनो काज नहि भेलैए। गिनल चुनल एहन पंचायत भेटैए जतऽ मुखिया या फेर कोनो जनप्रतिनिधि काज केने होत जनता लए। तऽ हुनकर सबके अगर ओहि गद्दीके अहाँ सम्हालै छियै तऽ अहाँके कर्तव्य बनैए जे जनता दिस जरूर तकियौ। इएह जनता अहाँ सबके जनप्रतिनिधि बनाबै छथि। बनल रहू मिथिला मिरर संग, फेर कोनो नव पंचायतमे नव जनता लग हुनकर सबके जमीनी हकीकत लऽ कऽ अहाँ सबसँ साझा करब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, पंडौल, मधुबनी।